एकटा साधु छलाह तऽ ओ अपन भीख मङ्गै छलाह। ओहि भीखसँ जे होइन से अपन गुजारा करै छलाह। तऽ ओहिमे से हुनका एक बेर से साउथ बहुत लोक दैन हुनका साउथ लऽ अबैत एकटा से कोहामे जमा करैत धीरे धीरे कनि आधा हुनका से कोहा साउथ भेलनि। बियाहो नहि भेल रहनि। सोचैत कि जे हमरा तऽ बियाहो नहि भेलए से साउस अथी ई साउस जमा करै छी, पाइ हैत तहन हम बियाह करब। तहन बियाह साउस होइत होइत बहुत दिनके बाद 6 मासे ओ सत्तूके से अथी भरलनि, कोहा घड़ा भरलनि। एक दिन की भेलनि, सोचिते सोचिते सुतल रहथि, आँखि मुनने रहथि, हमर जे बियाह हैत तऽ हमर कनिआँ हैत से सोचला, एहन कनिआँ करब ओहन कनिआँ करब। फेर सुति रहला। फेर दोसरो दिन उठला तऽ फेर कनिआँके बियाह हैत, ई तऽ सतुआ बेचब, देशमे अकाल पड़तै, ई साउथके बेचब आ तहन हमरा बड्ड पैसा हैत, पैसा बहुत भऽ जायत तऽ हमरा तऽ केओ अपन बेटी देत, हमरासँ कोनो हमरा बेटी देत बियाह करऽ लए, एतेक पैसा भऽ जायत। तऽ सोचैत रहथि, तऽ सोचला हँ से तऽ देत, लेकिन हम बहुत घर दुआरि बना लेब एहि सत्तूसँ, बड्ड महगसँ बेचब तऽ 1 कोहा सत्तू हैत, 2 कोहा सत्तू हैत। एहिना कऽ कऽ सत्तू सब बनबैत गेला। कम सब सपनेमे कोहामे सत्तू भरैत जायब आ बेचैत जायब तऽ घर बनायब, दुआरि बनायब, बियाहो हैत, केओ हमरासँ अपन बेटियो देत, देखऽ जतेक एकरा पाइ छै घर दुआरि बना लेलक हे तऽ हमरा बियाहो हैत, आ बियाहके बाद से हमरा बच्चो हैत, बच्चो हमरा जखन हैत तऽ हम ओकरा हम खेलेबै, बड़ खेलेबै। आ जँ हमर कनिआँ ओकरा बच्चाके किछु दिक्कत करतै तऽ तेहन लात मारबै जे ओकरा हम खसा पैरेसँ मारिते चलि जेबै। तेहन लात फेकलकै जे ओकर सतुएमे लागि गेलनि, सौँसे सतुआ छिटा गेलनि। देखला जब आँखि खुजलनि बेचारा सतुए सबटा हरा गेल। ई की हम सपना देखै छलहुँ हेँ? वएह देखला बेचारे। सब छुच्छे सपना नहि देखऽके चाही आदमीके, कर्तव्य करी तकर बाद सपना देखी। देखैत देखैत सपना विलीन भऽ गेलनि। इएह साधुके खिस्सा छनि। साधु छलाह। एहिना मनुक्खके होइ छै, गरीबी जखन होइ छै तहिना होइ छै। गरीबी रहै, फेर आर कोनो मेहनत मजदूरी केला, पाइ कौड़ी भेलनि तऽ भेलनि सबटा, फेर बियाहो केलनि, दानो केलनि, लेकिन सत्तूके घड़ाके फोड़ि कऽ ओ बियाह